छी ये? हम एहने कपड़ा पहने छियै। भैया पहना दे हबा। हाँ पहने दे ही कि हम एहने कारी नहीं रहल छी कि हम शहर में रहल छी नहीं, हम एहने कपड़ा पहन छी। देखी ने कते नीक साग है। साग साग नहीं तोड़ू आइ त मार बाजब। ई कनिका तोड़ लै छी त की ये उ चाय मर्दावा के है, चाय मर्दावा के है। ये नहीं तोड़ू ने ये मारे गाड़ी पड़तै। ई नहीं गाड़ी केने ने केने गाड़ी यहाँ अहाँ नहीं बुझै छी बात दीदी, केने ने केने अथी रही गाड़ी पर है, केने ने केने है। ई कनिका तोड़ लै छियै। देखा दे देखा ता पूरा साग तोड़ लेलक, ऊपर से कहै छी त सब गाल बजबैया। देखा त पूरा हमर धांग देलक। एके मुट्ठी साग तोड़ ले, एक मुट्ठी के साग खाइ के औकात हौ तोरा? हे औकात के बात नहीं कर। हां तोरा एक मुट्ठी खाइ के औकात, औकात के बात नहीं कर। करियो तोरा से त हे ले एक मुट्ठी तोड़। देखते देखते छौड़ी के जा बता ये जानत एक बाटा के जानत ना है त जब ता देखत मुंह पर मारिया साग हमरे के तोड़ के हमरे अपना के भाग 3 फुट के अथी न हबा। चल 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 तोरा बपहिया से भेंट कराबू हम, जेने साग मुंह पर मारला ना तेने अबै छु। चल तोरा घरे बपहिया से तोरा भेंट कराबू। चल चल तू घरे। गरीब सबके एक कौटा खेत ना है, हमरा खेत के पूरा धंगरा सास कर देलक, ऊपर से हमरे बाबाजी छला। ठीक है चल अबै छु तोरा। हां हां ना ना ठीक है। ऐसे प्लेयर लेके जाय छी ना सार सब के जीत ले पूरा टाइट करे के ए कीपर हम रह जाबो। हां कोनो बात नहीं ठीक है। बात हो भैया सब कैला पिताल छ भैया है ना। कथि कहियो बौआ, ई गरीब लोग सब के देखै छी एक कौठा खेत न रहल, जाके पूरा धांग देले हबे। देखी ना पूरा खेत हमर धांग देले हबे, पूरे धांग कहली आ उल्टे हमरा मुंह पर साग फेंक देलक, पूरा साग तोड़ लेले हबे। ए त कथि रे छ तू भैया मायने करी ते बात सब के खैबा घुमबा। ठंडी में कथि करी छ तू? ठंडी में हां ठंडी में जान के रक्षा करी छियै। आनंद है जान घर जेबा ठंडी में, ठंडी के मौसम में जा घर आराम करबा। इस भर दिन ठंडीए में रहबा। हम ठंडी में रहबा रखवारी का जे तू कथि करे जाय छ? रखवारी करी छ एते देखी छी ना, खेत पथार रखवारी करब, गहूम करी छी, खेसारी करी छी, लोग सब जाइ छी खून खान दै छी। कथि कहै छै? सोना हो सोना हो। सोना नहीं त कथि है? सोना नहीं कथि रहे छ रखवारी कैले अने आनंद है, आनंद से जीवन चलै छै। जीवन त जलो से चलै छै भैया। अरे कैला इनमें से पंचीड़ी छै। तोरा सब के जीवन के बारे में की पता हो? बाप के कमाई खाइ से उड़ाबै छै त बुझाइ छै तोरा सब के। कमाइबे एक ढवा तब पता चलतो केहन है। बाप के कमाई बेटा फैशन में उड़ाई। ठीक है तू उड़ावा ना अपन कमाई, हम उड़ाबै छी। हमरा धिया पुता उड़ात कि हम उड़ाइबा? त हम उड़ाबै छी त तोरा दिक्कत कथि के होय छै? हमरा दिक्कत कथि होय? भऽ गेलै ना हमर बाप के कमाई, हम कथि करै छी न करै छी हमर मर्जी है ना। छोरा हम सब जाइ छी क्रिकेट खेले। चल हटाबा, चलो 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 हटा चलो। आज दिन से यार कब घूमे नहीं जब भी आवे दीदी कथि कहू, जते घूमे नहीं गेलो गोड़ सब दुखाया। गाड़ियो सुन लेलियो। गाड़ी गाड़ी सुनबे करब जाब त आबा नहीं नी। चला किनका गोड़ हाथ धोली छियै तब चाय बना के दुनू के पी लेब। पहला प्यार भर के आंखों में खुमार जादू नगरी से आया है कोई जादूगर। के बाद पार भौजी है ना बैठल है। हां भौजी के हमी बैठै ने छी। भौजी ए लाओ ना। एक मिनट रुको, एक मिनट रुको। त तोर रुको ना दोस्त जाय छी अहाँ के खाइला। हां बुझ गेली बात, हम बुझ गेली। आई मिरचाई अहाँ एगो बेसी खाय से बात। भौजी हां आई जींस जे रहै छै पहनले आ हमरा घर वाली के संगत क के जे घूमे फिरे जाय छी आ घरे जे अबै छी कहीं एकरो न लाग जाय आदत। आहा बा तारो निमन बात है भले पे केहन बात बोल छी अहाँ ये? केहन बात कहै छी? एहन बात जे पहनावा ओढ़ावा तेहन बात। उ खराब पहन जाय? खराब त न है ठीक है, लेकिन बेसी ठीक है। एक बेरी जाय द के जाते ना छाड़ा से लेके बुढ़बा तक अहाँ के टुकुर टुकुर तक ते कथि कहू। आय है अहाँ बड़ा अथी करै छियै, पैसा ले लिया। पैसे पर अहाँ के ध्यान रही, खाली पैसे पर बुझली? पैसा पर ध्यान। कोन काम है पैसा के? कोन काम? पैसा बोरिंग वाला के दिया के है, दूध वाला के दे के, दही खरीद छली उधार ओइ दिन से दही वाला के दिया के है। आइ पर जींस पैंट लेबी हम। देखी त अभियो न कहली हम कि एकरो आदत लाग जती, लाग के कहली एकरो आदत है तो उ पहने में कथि खराबी है? बड खराबी है। अहाँ के लेल ठीक है भौजी, तोरा लेल खराबी हो, तोरा लेल खराबी बुझले। गांव में लोग हमरा चले न दे। उ कपड़ा ना है, उ पढ़ल लिखल बेसी तू छी पढ़ल कनको छी पढ़ल त जींस पहनबे साड़ी किन देबो बच्ची त। आ मालिक कहल के बिहान ढोआ देते। हमरा नहीं चाहिए। दै छी अहाँ के खाय ला, रुकू ना। हमरा नहीं चाहिए, हम जींस पैंट लेबै त लेबै, अब कोनो हालत ना हम लेबै त लेबै। न लिया तुम झूठ फूस। ए छोड़ा बम बम, ए कहां छले? ए छोड़ा मारी हमरा। ए बम बम, न सुना जो हल्ला कैसे दर से? कथी भेलो भैया कला एना कथी भेलो ह कोन काम से ला मौगी के तो अपना जेते बसा के रखले छे सही बात कहै छै बैस गेलै मौगी भाई अभी जींस ला जिद करिए जींस ला हमरा खेत में पूरा खेत धौना धौना कर देलकौ गाछ साग तोड़ के कहलियो तो हमरे से रहलो मुहा टूटी करी नहीं साग नहीं तोड़ली बुझले कि नहीं ई बड़ झूठ बाजा में अपना फिर से बोलो कि धनिक मनिक आदमी है थाना फाना करवा देत हमरा धनिक मनिक त अपने ठाम पर रहता से मार ले बउआ त निमन बात न होतो साग तोड़ लेलको हैया एकरा पूरा खेत चल दिखा दे छियो हमरा से पूछू ना हम तो साग तोड़ लेलको ना हां एकरा तरफ से हम माफी मांगे छै बोला दो देख दूर रख ओकरा दूर रख छुआइयो जाब हम मान ठीक है जा ना जा ना तोड़ लेलको तो माफ कर दो जा संभाल ले आए के बाद जतो ना ना निमन बात होता कह दै छी से बात आइ बुझ के ले बाद एकरा खेत में न जबे अहूं रह गेल भौजी हां ये केकरो खेत में चल एकरा जोड़े में जाई दिए केकरो खेत में चल जाए तो चल जाए हां एकरा खेत में न जबे बुझली एकरा एकरा जोड़े में गोली मार दे लात जूता जो है तई किया तो हम गोली मार देबी की काम करो बहुत रहै छी उल्टा मारू लागते अभी हमरा चलू आगर इनका दे ना फिर के दिखाती तब तू चल जा अभी हम तोरा कह देलियो ना आई के बाद ई सब न जतो तोरा खा सब के कोन चीज के कमी हो एक मुट्ठी खाई के मंडल तू तोड़ लेलके त कला होते पिताई था जा ना तू अभी लड़का तोरा कहे ना बढ़िया से रहतो बढ़िया से बोल तू तो लगा ले मुंह लगा बड़ी छोरा न मुंह लगती कह देलियो जा जा तू जा आना अभी तोरा का झोरा भाग भाग उल्टा दी कर जा तो उल्टा दी कर जा भाग कहां हे हमरा घर वाला के मारही कहां भगाबी छी हम तोरा भगाबी छी हम त कहलियो जाय के ए हमरा घर वाला के का मार छी ए मार तो ना एक मुट्ठी जाओ एक मुट्ठी साग तर चल जा भैया अभी हम तोरा कह दे बोला सारे एकरा कर दे हम कह दे न मारियो ना न मारियो ना लेकिन न मारियो कह दे बुझले न मारियो पंचायती हम बैठाबू चल पंचायती बैठाता जाय छी पंचायती चल दी पंचायती बैठाती जुर्माना ठोक देता ए पंचायती बैठ के हम नहीं डराई छी केकरो से बुझले कि नहीं उल्टे ओकरा खेतों में जाके तोड़ लेबे डराइबो न करबे हे भगवान साग तो लोभी तो एने एक मुट्ठी साग तोड़ के कथि भगल या एक तोड़ली एक मुठिया उ कहते एक पांचे उखा लेलक दू कट्ठे साफ कर देले अब दू कट्ठा तो दू कट्ठा के पहले देखाओ सबूत नहीं डर से हम के बाप के अथी नहीं से डर तो चल बुझ गेली तू ही चल सबसे बड़का अहाँ के घरे छोड़ दू भौजी पहले छोड़ दे हम अपने चल जाब जाओ ना तो जाइ छी लगवा दे छी हमरा घर में जींस पैंट पहन के अभी ना।